ओके जय मसीह। जहिया यीशु मसीह जन्मल है तहिया कोई जनबो नहीं करैत रहे। यीशु मसीह जहिया जन्मल ने तहिया कोई जनबो नहीं करैत रहे जे यीशु मसीह के जन्म भेलै। क्यों नहीं जानते रहे? परमेश्वर के एकटा दूत पठबऽ पड़लै जे से कुछ चरवाहा सबके खबर करल रहे, देखी ओहिठाम जाके जन्मल से बात की ओ सब जाके हल्ला वल्ला कऽ दे, नहीं जाके देखी। तऽ कहू राजा सबके राजा, प्रभुओ के प्रभु, मसीहा, लोक के उद्धार करता के जन्म भेले से ऑब्सक्यूर रूप में जन्म भेले। ऑब्सक्यूर माने हुए है गौण, ओते ताम धाम नहीं। लेकिन क्रिश्चियन लोग सब कथी कहते नहीं कि कथी कहते नहीं, बिना ताम धाम के क्रिसमस नहीं मने है होए है। बिना ताम धाम जने खैले क्रिसमस बने है साल में एक बार, कोई बात नहीं है, एक बार आवे है। तो बिना ताम धाम के देखियो प्रभु के नजरिया देखियो क्या नहीं, प्रभु परमेश्वर पिता अपना पुत्र के दुनिया में पठेल के कोनो ताम धाम नहीं, कोनो लाउड स्पीकर नहीं, कोनो हल्ला गुला नहीं। एरा भजन है साइलेंट नाइट वाला, बुझली ने? क्रिसमस भजन है कि साइलेंट नाइट में प्रभु के जन्म भेले, ज्योति चमकले, लेकिन मतलब साइलेंट नाइट। अपना से क्रिसमस के नाइट, क्रिसमस के दिन साइलेंट हुए है नहीं हुए है। तो हम सब एकटा कथी भऽ गेल छियै जे आ ई बात हम सिखबो ने तऽ विश्वास चर्चमे नहि हेतै की। ई बात हम सिखबो जे चर्च क्रिसमस नहि मनाओ, कनि कम मनाओ, ताम धाम कम करू, तू भागि जेतै क्रिसमस। ओ जइया जइया मनबेतै एहिठाम चर्च चलि जेतै की, आ चाहे बाहरो जाकऽ मना कऽ चलि जेतै, बुझलियै? तऽ ई कथी छै? हम अहाँ केहन क्रिश्चियन सब छियै? ठीक है, 1 बजे अहाँ क्रिसमस मना लेलियै, आँय 2 बजे क्रिसमस मना लेलियै। क्रिसमस मनेलाके बादमे कतहु होइ है? ओहि दिन कथी करे लोक देखबै जते होइ ने ओ कहत आज संसारमा ओ एकटा बात बुझै छियै, कै लागि आनंद आ कै लागि खुशी के बात है ई बात बहुते गोरा कम कहैत रहे। आ उद्धारकर्ता के जन्म भेलै तऽ हाँ तऽ सो what, कहाँ दुनिया खुशी है? तऽ बुझाय दुनिया खुशी यीशु मसीह जन्म भेला तऽ 2000 वर्ष पहिले भऽ गेलै ने, तऽ कहाँ है दुनिया खुशी? दुनिया बड़ बेखुशी है। लूका 1 अध्याय 28 से लऽ 33। स्वर्गदूतले तिनी कहाँ गएर भने, हे कृपा पात्र र परमप्रभु परमेश्वरले उहाँलाई उहाँका पुर्खा दाउदको सिंहासन दिनुहुनेछ। उहाँले याकुबको वंशमाथि सदा सर्वदै राज्य गर्नुहुनेछ र उहाँको राज्यको अन्त्य हुने छैन। सिंहासन के बैठे है राजा। परम प्रभुले आफ्नो सिंहासन स्वर्गमा स्थिर गर्नुभएको छ र उहाँको प्रभुत्वले सबैमाथि शासन गर्दछ। स्वर्ग परमेश्वर कथी है? सिंहासन। पृथ्वी कथी है? पावदान। गॉड से बहुत बड़का रूलर है, शासन करे वाला राजा, और परमेश्वर के शासन में सुख, समृद्धि, आनंद, प्रोस्पेरिटी आशा करै छी प्रकट भऽ जाय, स्वर्ग पर पृथ्वी पर लाबि दे। मतलब एकटा चाहना होत कि हमरा जब दुख दर्द पीड़ा गायब भऽ जायत, हमर आंसू सब पोछि देत, कष्ट नहीं होते, ओहि किसिम के शासन में ओ साँचो में ओ राजा कथी करे, ओ महाराजा से शासन करऽ चाहे है, ओ करै छै। हाँ, आब अपना सबके आनंद केला मनबऽ के चाही। बुझलियै? अखनी कथी पढ़लियै अपना सब? का 2 के 10 पद में कथी कहे है? तब स्वर्गदूतले तिनीहरूलाई भने, बड़ो आनंद के सुसमाचार। आब कहू, यीशु मसीह जन्मले ओहिठमन, ताहिमे बड़का से आनंद के कोन बात है? बहुते बच्चा जन्मी ने, तो अपना सबके आनंद केला मनाबऽ के चाही। एक पाजी आनंद मानली तऽ भऽ गेलै ने, जहिया अपना से विश्वास कर लेली आनंद मानली भऽ गेलै ने। लेकिन ये सुसमाचार के बारे में, यीशु मसीह के जन्म के बारे में से कथी कहे है? ई बड़ो आनंद के सुसमाचार है। कै लागी? Why it matters so much? ई अपना सबके लागी, हमरा लागी से कै लागी महत्वपूर्ण है यीशु मसीह के सुसमाचार? या क्रिसमस मनबै छी से, चाहे क्रिसमस संदेश, यीशु मसीह अयली से हम मान रहल छी, मान रहल छी, लेकिन कै लागी ई जॉयस बात है सब गोरा के लेल? कै लागी? कै लागी? तऽ अखनी बहुते लोग सब कथी करे है से पीस में देखे, पीस में टुकड़ा टुकड़ी में। यीशु मसीह के लोग सब केहन देखे है? माने बड़का प्रतिमा बना ली, तोड़ फाड़ दियो, आ कनी कनी के ककरो हाथ गोड़ ककरो नहीं भर, कथी कोई जकरा जही में रहते। एहि संसारमे है देवी देवता, ककरो दाँत गिरल है तऽ देवीके ओहिठाम ओहि पूजा करी, ककरो हाथ गिरल है तऽ ओहिठाम पूजा करे, ककरो टांग कतौ गिरल है तऽ ओहिठाम पूजा करे। देखने छियै ने, सुनै छियै संसारमे? तऽ हम अहाँ सब कथी करै छी अखनी? यीशु मसीहके टुकड़ा टाकरीमे से मानि रहल छी आ कऽ रहल है। जकरा जे मिला ओहि लागि बहुत खुशी है, धन्यवाद है, ओ अपन मगन बका जे है से पकड़ने है। लेकिन जँ ओहि टुकड़ा टाकरीके जोड़बै, सभे लिंक जोड़बै आ तब जे अहाँके पूरा प्रकाश होत, ओ कथी है से रियल जॉय के कारण है। कोन कोन बात? अहाँ लग के यीशु, अहाँ लग के यीशु, अहाँ लग के यीशु, अहाँ लग सब गोरा के यीशु के एक ठाम धऽ देलियै तऽ कथी भऽ गेलै? ओ पूर्ण यीशु भऽ जेतै। तब रियल कथी है, केहन है वास्तव में यीशु के आँखि, यीशु के हाथ केहन है, यीशु के गोर केहन है, से हम अहाँ कथी कऽ सकै छियै? पूर्णतामे देख सकै छियै। आ आओर तखन देखबै, वाह, एहन यीशु ने। एहि दुआरे हम सब कथी करऽ के छलियै? आनंद मनाबऽ के छलियै। हँ, अखनी अपना सब ये कंटिन्यूस देख रहल छलियै। अपना सब देखबै आब लुका के पुस्तक जे एक अध्याय पढ़ने छलियै, ताहिमे संदेश लऽ कऽ अबै स्वर्गदूत, तऽ ओ कथी कहै है? अहाँ कथी करबै से एकटा बेटा के जन्म देबै। ठीक है, कथी करबै? ओ बेटा के जन्म देबै। एहिके मतलब कथी है? ओ बेटा कथी बनतै? एकटा आदमी बनतै, बड़का आदमी है ने, आदमी। तऽ परमेश्वर कहै है से अपन बेटा के पठा कऽ से देखू हमर आदमी है, हमरा आदमी के से देखू, आदमी केहन होइ है से ओहि आदमी के से देखू। यीशु के देखै छियै तऽ हम अहाँ ओहि पूर्ण मनुष्य के से देखै छियै जेहन होय के लेल परमेश्वर हमरा अहाँके सृष्टि कयने रहे। हम अहाँ हम आदम के देखने छियै, आदम के सेहो देखने छियै, लेकिन तहिया के लोक सब से यीशु के से देखलकै, तऽ तहिया के लोक सब सेहो आदम के सेहो नहि देखने रहे, लेकिन ओ सब यीशु के देखलकै। कोन यीशु के? परमेश्वर के आदमी, परमेश्वर के आदम केहन होइ है? परफेक्ट, पूर्ण, सिद्ध से मनुष्य के देखलकै। तब कथी कहलकै से मरियम के कथी कहे है से अहाँ वही बालक के नाम, वही बेटा के नाम कथी रखबै? कथी रखबै? यीशु राखब। कथी राखब? अहाँ ओहि बच्चा के नाम यीशु राखब, जे यीशु नाम से परमेश्वर के सेवा करे वाला नाम है। कथी नाम है? परमेश्वर के सेवा करे वाला। यीशु मसीह के परमेश्वर बहुत जगह कथी कहने है से ई हमर दास है। ई हमर कथी है? दास। दास है। से गॉड के सर्वेंट के देखियो, परमेश्वर कथी कहे है? माने एनी वहाँ मरियम के कथू करे के है, एनी वहाँ परमेश्वर कथू कहि रहल है। मरियम के कथी कहे परमेश्वर? अहाँ एकटा बेटा के जन्म देवे। परमेश्वर कथी कहे है? उ देखू हमर आदमी के, हम जे पठा रहल छी आदमी, the man I am sending, behold see them, see him, देखियो ओकरा, उनकर नाम से यीशु राखब। यीशु मरियम के लागि के केहन होते नहीं मालूम है, लेकिन परमेश्वर कथी कहे? यीशु हमर के है? स्लेव, सर्वेंट, दास, हमरा सेवा करवला, एहि पृथ्वी पर हमर सेवा करवला। तकर बाद में पढ़बे अहाँ सब, पढ़बे 32 पद में पढ़बे तो कथी कहे है से यीशु के बारे में? उहाँ महान हुनुहुनेछ। के? यीशु महान हुनुहुनेछ र परम प्रधानको पुत्र कहलाइनु हुनेछ। हाँ, हुनकर नाम कथी भऽ गेलै? महान। हुनकर नाम भऽ गेलै से the son of the most high God. कथी कहे है? सी your God है। परमेश्वर कथी कहे है? लोक सेवा कथी कहे है? See your God, your God is like you, your God is with you. अहाँ अपन परमेश्वर के देखू, हेर तिम्रो परमेश्वरलाई। केकरा? यीशु के। तब कथी कहे है से 33 पद पर भी तो कथी कहे है? वहां ले माने गॉड परमेश्वर ले याकूब को वंशमाथि सदा सर्वदै राज्य गर्नुहुन्छ। अहूमे परम प्रधान वाला उहाँलाई दा उहाँ उहाँलाई परमेश्वरले उहाँलाई दा उहाँका पुर्खा दाउदको सिंहासन दिनुहुनेछ। सिंहासन अपना सब देखलिए से एगो सिंहासन कतऽ छलै? स्वर्ग में है। बाइबल पढ़लिए स्वर्ग में सिंहासन जाहिमे के विराजमान है? परमेश्वर। आप कथी कहे है 32 पद में पढ़बे तब परम प्रभु ले वहां लाए वहां का पुरखा दाऊद को सिंहासन दिनो। यीशु मसीह के कथी मिले वाला है? दाऊद के सिंहासन। जय सिंहासन पर दाऊद विराजमान रहे, माने राजा बन के रहे, आ वो सिंहासन राजगद्दी से केकरा मिले वाला? यीशु के मिले वाला। एक मतलब कथी है? यीशु से राज्य से करते। हाँ, ओतबे नहीं, वहां याकूब के वंश माथि राज सदा सर्वदे राज्य गर्नु, सदा सर्वदे राज्य गर्ने, सदा सर्वदे लिखल है। पढ़ो तो 33, हिंदी पढ़ो तो 33 33। याकूब के घराने पर सदा राज्य करेगा और उसके राज्य का अंत न होगा। यीशु मसीह के राज्य के कथी नहीं होते? अंत नहीं होते। अपना सबके राजा के राज्य अंत भऽ गेलै। मतलब राजा सब बड़ी धनाढ्य राजा सब रहे, कतऽ गेलै ओ सब? कतऽ गेलै ओ सब? एगो दर्शन देखने रहे है दानियल। दर्शन देखे खास में वो कथी कहे है नबूकदनेजर राजा, वो अर्थ समझ में पागल भऽ जाइत रहे कि मतलब बुरा गुस्सा से के अर्थ खोलबे हमर से खोल, आ नहीं तो तोरा सबके ज्योतिष सबके से बहुत चाय दे है। वो एगो दर्शन देखे कथी से सब बहुते राजा आवे, माने राज अबे है, 3-4 किस्म के कैटेगरी के राज अबे है। एक ठिमन से जे माने मनुष्य के हाथ से नहीं परमेश्वर के हाथ से काटल एक छोटका ढूंगा अबे है, आ वही एक ठमन जे राज के हिरका दे है वो सब राज छित्र बित्र हो जाए है। आ वो जे ढूंगा जे रहे है छोटका रानी के पत्थर से वो बढ़ते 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 विशाल महा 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 चट्टान बन जाए, पसर जाए पृथ्वी भर। महा चट्टान के महा ढूंगा के ओकरा के हटब सके है, के काट सके है? कोई नहीं। तो ई बात सब लिंक होते जाए है। परमेश्वर एहि संसार पर अपन राज्य स्थापित करऽ चाहे। कथी बुझलिए? परमेश्वर एहि संसार पर कथी करऽ चाहे है? एहि पृथ्वी पर से अपन राज्य स्थापित करऽ चाहे है। परमेश्वर के राज्य कतऽ स्थापित है? स्थिरो है, लिखल है बाइबल पढ़ लिए भजन के, परमेश्वरले त्यहाँ आफ्नो सिंहासन स्थिर गर्नुभएको छ। स्थिर आटक मतलब बुझि कि नहि? अखनी अपना सबके है, एकरा सबके सिंहासन स्थिर है? स्थिर नहीं है। लेकिन परमेश्वर के राज्य माने सिंहासन स्वर्ग में स्थिर है, वो अहुठ मन स्थिर राज्य लाव चाहे। कड़ी बुझी, कड़ी कड़ी बुझ कि नहि? माने एक दोसर से कथी रहे सब से जुड़ल रहे। कड़ी माने होइ है जोड़बे ने घटना पर घटना सबके, तब अहाँके एकटा कथा बनि जायत। बहुत गोटा कृष्ण उहे बनि गेलै, केला बनि गेल, केला बनि गेलै। बनि ओकर बाद अपन चर्च में अबैया जाइए गीत गाबै, पास्टरो सब ओने है गोरा। हम अहाँ सब परमेश्वर के रहस्य के भंडारे कहल गेल छियै। कथी बुझि गेलियै? हम अहाँ सब कथी कहल गेल छियै? परमेश्वर के राज्य के रहस्य के भंडारे। भंडारे बुझै छियै? भंडारी, भंडार करऽ वाला, स्टोर कीपर, स्टीवार्डशिप, बचा के राखऽ वाला। अहाँ लग परमेश्वर के राज्य के रहस्य होइके चाही, ज्ञान होइके चाही। अहाँ लग परमेश्वर के राज्य के से स्टोर होइके चाही। है स्टोर बहुत ओकरा कथी करऽ चाही? देखबै ने जिंदगी केना जिए चाहे। कैला ये अहाँ परमेश्वर के लोक छियै। तऽ परमेश्वर के राज्य में, हाँ, तऽ मतलब अखनी पढ़ऽ चाहलियै जे उनका राज्य कभी मतलब सदा सर्वदा रहते। कथी है से परमेश्वर देखबऽ चाहे है। देखू अहाँके राजा। चारि गो बात भेलै ने? कथी यदि अहाँ चारि गो बात करे है मरियम जोरे जे गप करे है स्वर्गदूत, तऽ कथी कहऽ चाहे है कि अहाँ अपन बेटा के जन्मेबै। परमेश्वर कहे है देखू वो पक्का आदमी लोक सबके। दोसर बात कथी कहे है जे अहाँ ओहि आदमी के नाम कथी रखबै? यीशु रखबै। परमेश्वर कथी कहे है? देखू हमर असल सेवक के, ई असल सेवक चिन्ह से बुझलिए, चिन्ह सब है। ऐसे किताब में, ऐसे किताब में केरा कहे है दास, केरा कहे सेवक। यीशु मसीह कथी भए जेतै? महान भए जेतै, परमेश्वर परम प्रधान के पुत्र भए जेतै। कथी कहे है? परमेश्वर कहे देखू अहाँ अपन परमेश्वर के। हाँ, तकर बाद में कहे उनकर राज कहियो अंत नहीं होते। कथी कहे? देखू अपन राजा के। यीशु मसीह के माने राजा अपना सब केला बना दिलिए, हमरा नहीं समझ में अबे है कि लोग सब कहिते कहिते बना दिए राजा। एक बेर सब लोग मिलके यीशु के राजा बनबऽ चाहलकै। याद है वहाँ से बाइबल पढ़बे ने? बाइबल पढ़बे तऽ एहिठिमा कथी है से सब गोरा मिलके से यीशु मसीह के कथी करऽ चाहलकै? से राजा बनबऽ चाहलकै पकड़ि कऽ। अहाँ सब पढ़ने छी बाइबल में? नहीं जी पढ़ने? नहीं नहीं नहीं, वो नहीं। रोटी खिया दे बहुत गोरा के, रोटी माछ खिया दे है बहुत गोरा के। तो कोई बाप रे, एहन यही एहन भला आदमी से दोसर आदमी के मिल सके है। चल सब गोरा मिलके जैसे कहै छै अपना सब जैसे हमरा सबके राजा अहीं बनू। ई नहीं पढ़ने छै? पढ़बै, सुसमाचार में लिखल है। तऽ यीशु मसीह कथी करबी? था पाबि कऽ ओहिठाम से घसकि जाय बनी महा। अझसम्म वहाँको समय आएको थिएन। राजा बनबला अझसम्म वहाँको समय आएको थिएन। राजा अपना सब ई अभी तक भविष्यवाणी राजा है। यीशु मसीह दुनिया में एलै, सब कथू कहलकै, एकटा बात अभी तक नहि भेलै। याद करऽ कहि रहल छी, ई प्रोमिस रहे यीशु मसीह यदि से एहि प्रोमिस में से अंतिम पढ़ल यऽ तऽ यीशु मसीह के कथी मिलते? दाऊद के सिंहासन से मिलते, राज गद्दी मिलते और वो राज करते। हुनकर राज्य कहियो अंत होयवला नहीं है। से अखन तक ला से नहीं भेलै। दाऊद के सिंहासन उनका से नहीं मिले, दाऊद के सिंहासन उनका नहीं मिले। दाऊद के सिंहासन उनका मिला वाला है कहिया? बुझै छियै, दोसरो आगमन में। प्रभु दोसरो आगमन में से राजा बन कऽ आबऽ वाला है, पूरा प्रभु के प्रभु बन कऽ। अखन केहन बन के लिए? सेवक बन कऽ। अखन के आगमन से ककरो मालूमे नहीं रहे, ताहि दुआरे परमेश्वर कथी केलकै? दूत पठा कऽ चरवाहा के मालूम कर। लेकिन दोसरो आगमन केना के होती मालूम है ना अहाँ सबके? बिजली के चमक सहित, गर्जन सहित। कहे है से वहां लाए सबै आँखा देखने छन्। कहू तऽ देखू केहन है, कोन ककर केकर ककर आगमन? यीशु मसीह के आगमन के कथी करते? के देखते? पृथ्वी के सब लोग। सब लोग मतलब सब लोग। अखने जे होते 10 बजे, 11 बजे, 12 बजे राति से हो, अखनी दिन से हो, है ना? है ने पृथ्वी तऽ एहि वहाँ के वहाँ नहीं देख सकै छी। सुतल होते कहूँ के सुतलो रहते ओहि समय में तो देखते। आप केना देखते, हमरा अहाँके नहीं मालूम है, वो परमेश्वर के बात है। लेकिन लिखल है बाइबल में कथी? तुलना करै छियै दोसरो आगमन, पहिलो आगमन। पहिलो आगमन कथी भऽ गेलै? डूंड में, नदी में। पहिलो आगमन पूरा ऑब्सक्यूर, कोनो जगह नहीं रहे। लेकिन दोसरो आगमन में उनकर स्वर्गदूत सब महिमा में उनकर आगमन, सब प्रकार के व्यवस्था। ओ जे भी ओहिठाम कोनो व्यवस्था हुनका लग नहि भेटतै, ओकरा हटा कऽ हट फुट और ओहिठाम जे है से ओ विराजमान, ओहि जैतून के पहाड़ पर से विराजमान और ओहि सियोन पर्वत पर विराजमान भऽ कऽ यरूशलेमसँ से दुनियामे से राज करतै। तऽ ओहि दिनके कथी भऽ जेतै से सब लोग देखतै। ओहि संगे संगे जे चर्च भी रहतै, कथी रहतै संगे संगे? चर्च। तऽ इएह चर्च नहि कहबै, हुनकर बॉडी सेवक सब, अगर पिछाड़ी करऽ वाला सब, टहलुआ सब रहबै अपना सब। कथी रहबै? बुझलियै? तऽ ई क्रिसमसे में मन लगा के जीवन गुजारा वाला, एक बरिस तक जे है से ओकरा पावर मिल जाए वाला कहानी नहीं करऽ पड़ले अपना सबके। देखियौ फोकस कतऽ है, लिंक दियौ कतऽ है, हैं लिंक दियौ कतऽ है। हमरा अहाँके यीशु मसीह के आगमन, हमरा अहाँके यीशु मसीह के जे कथी करऽ जा रहल है, एहि दुनिया पर राज करऽ के लागी एगो परफेक्ट राजा के जरूरत है। उ राजा और कोई नहीं भऽ सके है, यीशु बहुत एक मात्रे हो सके है। लेकिन वही बात के अखनी रियलाइजेशन अखनी हमरा अहाँके लागि कथी है? विश्वास है। दुनिया के लागि हाइपोथेटिक। काल्पनिक बात, हमरा अहाँके लागि विश्वास है ई बात। लेकिन जहिया रियलाइजेशन होते तऽ अपना सब एक बार पढ़ने रहियै कि ओहि यरूशलेम में यीशु मसीह लए जे चढ़ावा चढ़ावला नहीं जेतै तकरा देश में पानि नहीं पड़तै। बुझलियै? तऽ सब कथी भए जेतै? चुपचाप अपन जे है से ओ प्रभु के नमस्कार करऽ लागी से जेतै, ओहिठमा से शासन करतै। दोसर कोनो प्रभु नहि, एक मात्र प्रभु के एहि पृथ्वी पर से राज रहतै कम से कम 1000 वर्ष तक लए। तकर बादमे अनंत के राज्यमे परिवर्तन होतै। तऽ ओ जे अपना सब देखै छियै ओहिठाम कोनो रोग नहि, कोनो आँसू नहि, कोनो मृत्यु नहि, कोनो पीड़ा नहि, कोनो किसिमके कष्ट नहि। हम अहाँ ओहि दिनके लागि से इन्तजार करै छियै, ओहि दिनके लागि हम अहाँ डेस्टाइन छी, ओहि दिनके लागि कथी हम अहाँ छी, गन्तव्यके लागि निर्धारित छी। अहाँ हम मरबै तऽ हमरा अहाँ लोस्ट नहि भऽ जेबै। हम अहाँ कोन जगहके लागि छी डेस्टाइन भऽ गेल? जहिया कोनो आँसू नहि, जहिया कोनो पीड़ा नहि, जहिया कोनो कष्ट नहि, जहिया कोनो दर्द नहि है, खाय पियके चिंता तऽ बिल्कुल नहि है। अखनी हमरा बेसी से बेसी फिक्र कथी होइत रहे नॉर्मली? घास बाँस कपास, हैं, ओहि कपड़ा लगाबऽ के जरूरत नहि है। हैं, के लागि हमरा अहाँके प्रभु के महिमा से शरीर कथी रहतै से ढाकल। वस्त्र कह लगबे है माने अंग ढाप लागी ने, लेकिन जब प्रभु के महिमा से प्रकाश से तेजोमय से हम अहाँ ढाकल रहबै तो जरूरत है से नहीं है। ओहि दिन खाय के जरूरत नहीं है तो खाओ के चिंता से नहीं। लॉन्ग लाइफ खाली जेब वो आ ओहि बारे में बहुते कथू नहीं मालूम है बाइबल में। अपना सब बढ़ते जाबे कि ओहन रहबे, ओते टाके ओते टाके रहबे, पक्के ओते टाके रहबे। जे बच्चा कहू चाहे बुढ़बा बुढ़बा कहू मरि गेलै ओहिमे तऽ ओ बुढ़बा आर बूढ़ हो जेतै, जवान आरो मतलब जे है से होके बूढ़ भऽ जेतै, केना होतै से नहीं मालूम। लेकिन जरूर से जरूर हम अहाँ चिन्हबै सारा दुनिया के लोग प्रभु के महिमा आराधना करैत। लेकिन लॉन्ग लाइफ पृथ्वी पर जे राज्य करती परमेश्वर जे है यीशु मसीह 1000 वर्ष के, तऽ लिखल है जे 100 बरिस भऽ कऽ मरते ने से कभी भरखरे केला मरि गेलै बोलू, ये एकरा और जिए के चाही, माने बिना समय में मरि गेलै। अखनी अपना सबके लागि कथी ओ आशीष है, 100 बरिस जी गेली तऽ अहाँ, लेकिन 1 सेंचुरी भऽ गेलै। लेकिन ओहि राज्य में 1000 बरिस में कम से कम ओहिमे तऽ मृत्यु होते, ई पृथ्वी पर है तऽ ओहिमे कथी होते? मृत्यु होते। लेकिन लॉन्ग लास्टिंग, बहुत लंबा समय के पूरा आयु सब मरते हैं। लेकिन हमरा अही तो ई आनंद जे है ने, सुसमाचार के आनंद है ने, से सुसमाचार के आनंद अखनी बुधवार के मालूम नहीं है। कथी में लिमिट भऽ गेलै? टुकड़ा टाकरी में, यीशु मसीह के चंगाई में, यीशु मसीह के में, यीशु मसीह शादी ब्याह में, यीशु मसीह के बाल बच्चा के बीमारी में। ता बड़ निमन यीशु मसीह बड़ निमन। आ वही सब प्रभु के विश्वास फल रहे छै, खुशी के बात है। लेकिन वो टुकड़ा टाकरी के कथी करबै? जोड़बी ने, कड़ी जोड़बी ने। कै लागी ई सुसमाचार खुशी के समाचार है? कोई सोचलिए कै लागी ई सुसमाचार है? ई सुसमाचार पुरान नहीं हुए है। रेडियो के सुसमाचार एक बाजी चलि गेल तऽ ओ सरिया के फेर रिपीट से नहीं होय दोसर दिना। एक बार जे छपि गेल छापाखाना में पत्रिका, ओ बिहान भेल रद्दी भऽ जाइ है। आइ के भाव में ओकरा जे है से बेसी मोल है, काल्हि कथी भऽ जाइ है से रद्दी भऽ जाइ है। आ ओ सब परिवर्तन होइत रहे है। सुसमाचार शुरू से लऽ कऽ अभी तक कथी नहीं भेलै से परिवर्तन नहीं भेलै, वएह के वएह समाचार है। एखनो जीवन दऽ रहल है, लोक के आशा दऽ रहल है। के लागी वो लिंक है, पुराना नियम में लिखल है God is going to reign this earth. परमेश्वर एहि संसार पर पृथ्वी पर कथी करऽ वाला है? राज्य करऽ वाला है। वह परमेश्वर के राज्य के बारे में यीशु प्रचार कलके, वही परमेश्वर के राज्य के बारे में यूहन्ना बपतिस्मा देवे वाला प्रचार कलके, वही परमेश्वर के राज्य के बारे में निकोदेमुस पूछे है से परमेश्वर के राज्य कहिया आए थे। वही परमेश्वर के राज्य के बारे में फरीसी पूछे है से परमेश्वर के राज्य कहिया आए थे। वही राज्य के बारे में वही के लोग सबके मालूम रहे। अयतै से बात, अयतै से बात, अयतै से बात। आ जँ ओहिमे के जे कोनो आगा पाछा करऽ वाला कोई अगुआ पछुआ आबि गेलै तऽ आओर कथी भऽ जाइत रहै? विश्वास से बढ़ि जाइ है। बुझलियै? विवाह के उदाहरण देने है बाइबल में। अखनी तऽ विवाह वाला के ओते कोन मैरे नहि रहै, एकला तऽ सब कथू बदलि गेल है। पहिले अपना सब गाँव घर में बियाह होइ छलै, शादी बियाह के ओकरा बरियाती अबै छलै। से लाइट लऽ कऽ, लाइट नहि रहै छै तऽ पहिले ओहिने पैदले गेल। ओहि गाममे से ढुकल तऽ एगोरा दूगोरा अरियाता वाला रहल ओहिठमन अथी पर, मतलब रास्ता खा रहल, अंठिया देखा जाय ने, अंठिया चिन्हा जाइ है। तऽ अयलै से बात बने बरियाती चलि एलै से बात के कहऽ के लागी ओहि गाँव से बाहर भीतरी जे है से खबर रहै, चलि एलै ओहिठमन बरियाती, ओहि पुला पर छौ बैठल बोलू। आ ओहो ओहिठमन तुरते चलि नहि अबै छलै, बैठल बाहर गामके बाहर बैठल। खबरी वाला पहुँच गेल एकरा घरे से चलि आयल, देखलियै चलि आयल छौ बरियाती। तऽ ये लोग सब कथी करऽ जाइ है, अरियातऽ जाइ है, लाइट लऽ कऽ कहलक एहि बाटे आउ, बैठका देखाबऽ के लागी। हँ, स्वागत भावमे ओकर कोइ मूर्त चलि एलै तऽ कथी भऽ जाइ है, एहिके लोक सब कथी कहलक, हँ आब जे है से आबऽ लगलै कि मन जे है से खुशी, नहि तऽ कहिया आयत, कखनी आयत, केना होतै, की होतै, से खुलदुली से लागल रहै छलैए। एगो चिन्ह भेट गेलै कथी, ओहि गामके कोइ चाहे अनठिया व्यक्ति है, चाहे पूछि लेलक से फलना के घर कतऽ है, तऽ पूरा हल्ला भऽ गेलै। यहूदी समाजमे इहे बात हल्ला रहे कि कथी होयवला है, परमेश्वर के राज्य आबऽ वाला है, परमेश्वर के राज्य आबऽ वाला है, परमेश्वर के राज्य आबऽ वाला है। तऽ आब ई परमेश्वर के राज्य के जे मेजर कंपोनेंट है, मेजर जे प्लेयर है, मुख्य खिलाड़ी है, हिनकर जन्म कथी भऽ गेलै, आब कथी होवला है, लोक सबके जरा मालूम है। तऽ आब ओ सब खुशी एहि दुआरे खुशी है कि अच्छा जे छलै आबऽ वाला से आबि गेलै। इहो ना पूछी ने से आबऽ वाला रहै से अहीं छियै कि हम सब आओर केकरो इंतजार करू। पढ़ने छी खन बाइबल में केला ओकरा बुझाइत रहै छै, मने यीशु मगर मसीहा है तऽ हम जेल में गेला छी, यीशु मसीहा है तऽ हमरा निकालक चाही ने, अगर ई काम करके चाहे, वो बात नहीं वही है। मने यीशु मसीह आबऽ वाला रहे से बात राज्य के बारे में। तऽ हमरा अहाँके जे जीवन है क्रिसमस केंद्रित से बेसी परमेश्वर के राज्य केंद्रित होय के चाही। परमेश्वर के राज्य केंद्रित होय के लागी हमरा अहाँके कथी करऽ पड़तै, से जीवन, बोली वचन, व्यवहार, दिमाग, सोच सब कथू ओहि किंगडम जोरे मिलऽ वाला, ओहि परमेश्वर के राज्य जोरे से मिलऽ वाला से बनाबऽ से पड़तै। विदेश जाइ कोइ नहि अखनी, एकरा कोचिंग दे है, ओहि के परंपरा कथी है, ओहि के केना लबाई खवाई हो, ये केना कपड़ा लगबे है, केना के जीवन जीवे, ओहिठाम माहौल केना है, भाषा केना है, आ आइया मने तब पठबै विदेश, ओ सेट भऽ के जाइ है ओहिमे आरामसँ। तऽ अपना सब कतऽ जायवला छियै, चाहे कतऽ के लोक सब छियै, परमेश्वर के राज्य के लोक सब। तऽ ओहि परमेश्वर के राज्य में केना भाषा बजै है, ओहि परमेश्वर के राज्य में केना व्यवहार करै है, ओहि परमेश्वर के राज्य में केना के डीलिंग करै है बात सबके, समस्या सबके, ओहन हमरा अहाँके अखनी से सीखऽ के है, काम करऽ के है।